गई। हाँ बेटा। टोला के सब कहे कहे हो बियाह करे ला, तो कैला न कर छी? नानियो कहे हो, मामियो कहे हो, तो कर ले न बियाह। तेहन बात नहीं हो बेटा, नहीं करबे हम, हमरा नहीं करे के। तोरे ला हमरा डर हो बेटा। कैला डराइ छी? ओकरा हम पप्पा कहबै, ओकरा माय के दादी कहबै। तू पप्पा कहबे, तू दादी कहबे ना, आ वो बेटी मानतो पोती मानतो तब ना। हाँ नहीं मानते, तू यहाँ पूछे छी ये के यहाँ देबो ने अखन ने देबो तोरा हम। पहले शादी करके गेले हइया ला ना ई हालत के फैसला करऽ लगे हबे, हम सब त मर गेल छियो ने। दीदी बात बुझू ना, अठीवा कते नीक लड़का है, अहाँ सब प्रेमो करैया। समझा देने कनी ओकरा बढ़िया से। अहाँ सब नहीं देखै छियै आँय ओकर माय केहन है, हमरा जिया देतै ओ? आँय ओतऽ जेबै तऽ तू अपने कहि दे, तू नहीं चिन्है छी ओकर माय के केहन हो से। तऽ दीदी हमर बेटी के, हमर बेटी के वो देखा सकतै? आँय दीदी अहाँ बाते नहीं बुझै छी, अहाँके ओ बुढ़िया से कोन मतलब, ओकरा मतारि से अहाँके तऽ अठीबा से मतलब है ना, बूढ़ पुरानी 2 दिन के बाद मरि जतै। गई पागल सनका, तोरा की पता मतार के आगू में एगो विधवा बेटी रहे है ना, तो मतार के दिल पर कते बोझ रहे है। ठीक करिए दीदी कोई हमर बात नहीं बुझे छै। मम्मी सब कोई कहे मान जो ना, नानियो कहे मामियो कहे मान जो ना। नहीं हम अपन बेटियों जरे रह। नहीं मानबे ना, मरत रही हालत जिंदगी भर सर तू। माय कैला पिता गेल दीदी, हे कनी मन स्थिर क के सोचू। बुझाय सबके हम भारी भ गेल छी, ताहि दुआरे बियाह कर बियाह कर गए केना कहलियै बियाह, हमर बच्चा के की होय। कथी बाजलियै, कथी बाजलियै? आइ देखलू अहाँके हम इज्जत करै छी, बेसतर होबऽ वाला बात नहि करू हमरा, उठू जाउ जाउ निकलू। कथी भेलो माय गई? देखी तऽ गई, एकरा हम इज्जत करै छी, एकरो मन है हमरा कहैया कथी अठीवा के बियाह मसमतिया से करा दियाला। हौ काका हौ, तोरा दिमाग नहीं छौ एहन बात केला बजैल हो? हा तोरा भाई के दिमाग तो भाई के घर में रख ले, कैला कुत्ता बाहर लगा छोड़ देवे छी आ बौआइ छी। हमर बेटा करे है ना, कर दियो, जाउ निकलू यहाँ। जा ना, निकलतै? कतऽ? बियाह करेबी कि नहीं? नहीं हमरा करबा। नहीं करेबी? नहीं करा दिया माय, वो हम तो कहाँ विधवा नहीं, से बियाह नहीं, करा। आहा, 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 रे बोल, रे बोल। माय लगे सोच। रे भैया, के गो बेटा, छे बेटा, रोना नहीं ए, कर। देख, मान जो, नहीं तो एतबे करे के जरूरी हो। सोच रेत बाऊ, आ गर्दन खत्म। बौआ, बढ़िया करे छै, रेत ले। ए पागल सबके त दिमाग नहीं है। ये कैला हमरा बेटा के जिंदगी से खेले छी। हम नहीं खेले छी। देखू, जब अहाँ के बेटा ओहि विधवा आदमी के पसंद करे है, हाँ। और बियाह करे चाहे है, त अहाँ सब करा देब त की है? अहूँ सब त पुण्य के भागीदार छी। हाँ। करा देबै त कम से कम ओहो विधवा के त जिंदगी सफल भ जेतै। उहे बात नहीं बुझी है। नहीं माय, नहीं करा दे गई, नहीं। रे बौआ, नहीं। कथी के डर हो? करै, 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 बेटा, हमर सब बात हम करैबै। अरे हंसुआ ले, हंसुआ ले, हंसुआ ले। ई छौड़ी कोनो जोगरक नहीं है, करा देबे बौआ ये। वएह बात ना? हाँ। आँय? जो बात करके जो। अच्छा ठीक है बौआ, तू शांत रह, हम सब जाइ छी बात करे ले। हाँ, जो। चलू ना। चलू ले गे, हंसुआ चोरा के धर। दऽ दही ना, काट जाइ ले। छी। बीक के पटी त ई है, सबसे पहले एकरा भगाओ। चलू, चलू। जा ना, मन के तो कहियो भौजी कहबो नहीं करतै। ओ बौआ। भौजी नहीं कही। दुश्मन छी हम। आय, देख, बेसी हिरिंग बिरिंग नहीं कर, नहीं तो काट के गाड़ देबो। आ तोरा नहीं पसंद हो तो चुपचाप मुंह सी करा। बियाह नहीं होते कहा दो ना? हैं? कोनो जोग रखनी है, हमरा तऽ इहे फंसा देलकै। हम कथी में फंसल यहाँ के? आ या अहाँ बूढ़ पुरान छी, कनिका हमरा बेटा के समझा के कहती है तऽ नहि होइत। अच्छा। चढ़ा देलियै। हम समझाबै छी, जाइ छी घरे अभी तक कहैया के तोहर मतार मना करे हो, तब ने कहते रेत लेत त लेत रह। कतऽ जाय के बात होई है? ई फूलो के आठी के बियाह के बात कर जाइ छियै। हौ बा हौ, गई माय, गई माय, ये कतऽ ईटा मुटा नहीं है, कपार फोड़ के मर जाइ छै। हटू ना, हटू ना, कतौ नहीं है। गई माय, गई माय। देखलियै, जब दोसर आदमी के एते टेंशन होय है तऽ हम तऽ मतार छी, हमरा कथी होइत होत? हौ बा, हौ बा, हमरा जाइ तऽ छियै। बुझले नहीं छलैया। आठी के कहै कि जाइ छियै? दया कहै के लड़की वाला, चलू ना, चलू। मर जाए त लैत रह, बेटा गेल। चलू ना, नहीं जेतै, कैला नहीं जेतै? ये अहीं अहूँ मानि गेल छियै? कथी करू? दुर्जा, अहूँ के केहन चालि हेबा आँय, गिरगिट जकाँ कहै छा उखड़ी में मुर्री है समाठ के डर है। चलो चलो जेबै ने? हाँ हाँ आ चल। नहीं जेबै तऽ आठी के आठिए नहि रहत। जेबै चलू ना। आइए चलू। मायने गेल छियै। तऽ कथी करू मानऽ पड़तै। दूर जाउ, आब तऽ अहाँके दूरा पर हम नहि जायब। आ निकल तो तो निकल दादी से मान गेल छी हम कि ना दोछिया से या रुकू ना ये। अहाँके खून कम है बौआ, अनार खाउ। कते लेट गेली अहाँ? मामी गे। हाँ। मामा कहिया एतै? कते दिन भेबे केली गेला, के जाने गेली कहिया अयती। चल आब सब एलियै? हाँ हम सब एलियै। गे बुढ़िया तू हमरा घर कैला एलिया? कथी भेलै बौआ बैठ ना। जो भाग। माय कतऽ? बौआ केना मोना बजै छी अहाँ? ई हमरा मम्मी के सब दिन गाड़ पड़े है। भागली हिया भाग जो ना उठ बोले कोन। ए भाई ए केहन आदमी छियै आय? ताहि दुआरे तऽ अहाँके कोई इज्जत नहि करैया। कनको संस्कार राखू। कथी भेलै? नहीं बौआ कथी भेलै? कथी भेलै? नहीं कथू भेलै। बैठ ना बतियाइ ला आयल छी। हाँ बैठू ना। कतऽ गेलै बंशी? कथी कतऽ कहै गेल? छी कहू ना। माय कतऽ गेल? गेली बारी दिसन। ठीक है बैठू कहै छी। अपने मने चलि आबे। नहीं गे बौआ अपने मने नहीं एलियै। बैठू ना। कोन काम छली से काकी? काम छलैया उहे है ई अपना बेटा के बियाह के लागी आयल छलियै। बियाह के लागी? My ये my ये। बौआ कथी सोचै छा? यहाँ पर बैठ ना बतियाइ छी। नहीं गे मम्मी नहीं बैठ। हे बौआ चुप ना फूलो बैठ ना तो से बात करतौ। कलकतिया वाली अपने से आयल है, हम किछु बात बुझू एहि बेर फाइनल कऽ दियौ, बियाह करा दियौ दीदी के। हाँ चलो ना चलो ना जल्दी। बुझला आय ओहिमे तोरा कोनो दिक्कत तऽ नहि ने छ? काका। हाँ बौआ हम कथी कहिए, हमरा कुछ नहीं फुराई। बौआ बात बुझ, जिंदगी भरि एहने रहबी उजरे उजरे कपड़ा साड़ी पहिने आय? नमस्ते नमस्ते। वएह कहलियै बंठी दीदी जे हमर बेटा जब प्यार करते है तऽ कते दिन आई रहतै, एकर बेटियो है, कहले दुनू के बियाह करा देती। बियाह दान? हाँ। हमरा हमरा के तरफ से ओके हबे, जाओ वहां सब। केना जाओ? आ फूलो अपना मुँह से कुछो नहीं बोले है, बोलते तब ना बुझबै जे मन में की चले है। अहाँ ओकरा छोड़ू ना, अहाँ सब जाओ, हमरा के तरफ से ओके हबे, जाओ। हाँ अहाँ जाओ ना, माय कहि देलक ना। हाँ, हमरा सबके हाथ में हम सब कऽ लेब। अच्छा ठीक है चलू ना, कोन चलू समाज तब पठाइए देते ने। हाँ फोन कऽ के हम समाध कऽ देब। ठीक है ठीक है, सोच विचार के कहो। हाँ बेटी की तोहर दिमाग नहीं है? अपने मने ओके कह देली आय? हमरा से पूछले एगो बाजी। आइ गे तू हमरा कहै छी दिमाग नहीं है आय? हमरा पे की बीते तू क्या गेलियो? निकल भी तू बिया, निकल बिया। नहीं करबे गे हम मर जेबे। ला ला कुछ दे, हम खा के मर जाइ छी। क्या नहीं करबी त सच में हम मर जेबो अभी ते। माय छोड़ दियौ ना, जे करती से अपने मन से करती, कहाँ केकरो बाते नहीं माने ही साफे। हम त पागल भ जेबे एकरा समझाइते समझाइते। भगवान कोनो मतार अपना बेटी लागी खराब सोचतै? आगे हम तोहर दुश्मन छियौ, कह त दुश्मन छियौ। तू सब बात कहना नहीं बुझे, हम नहीं करबो। तू कोना ना बात बुझे छ हमरा सबके आय? निक मुंह से कहै छियौ, समझ जो अभी ते। मम्मी नहीं करना नहीं का ठीक करू। हम सब शादी विवाह फाइनल कऽ देने छी, करे के हबे त करू आ नहीं करब ना त हमरा सबके जहर लाइब के दऽ दू, खा के मरि जायब, अहीं जियब अपन अकेले। तेहन बात नहीं करू ना कनिया। आइए कथी भेल ग? दूर टेंशन भ गेलियै। टेंशन? कथी के टेंशन? जे चीज के अहाँ के टेंशन है ना उहे के। है हमरा कुछ के टेंशन नहीं है। वो अठीबा जे बियाह कर लेलकै नहीं फूलो जा रे, तई बात के कनिका दुख लग गेल हम मन में। तो उहे बात से तो हमरो दुख लागल हब। केना कऽ लेलकै नहीं ये? कतबो रखलियै तऽ बियाह कइए लेलकै। आहे ओहि दिना जब बुढ़िया भेटल छलैया ने आ हम कहलियै अहाँ अपना बेटा के ओकरा से बियाह करब नहीं तऽ हम घरे एना अहाँके छोड़ि देब, तऽ कोढ़िनिया बुढ़िया हमरा कथी कहै, छोड़ि दियौ, मुँह के बात मुँहे में राखि देलक। यहाँ कथी बात करै छियै? हमरो जरे रही एक टक्कर भेल तऽ हमरो कहै तू हमरा बेटा से बढ़ के छ, नहीं आबे कर तू तऽ नहीं है, तू अपना घरे रही, हम अपना घरे रह। मगर एकटा काम है, नहीं जाके मन करैया। मम्मी हम जाइ छी खेला। कतऽ जेबही तू खेलऽ? बाहर। अच्छा ठीक है, जो सुन ना, बुढ़िया कुछो कहै छलै तोरा? नहीं, अभी तनी कथी कहै छलै। आ पप्पा? नहीं, ओहो बड़ नीक से रहै है। कोई कुछो कहतो ना तऽ हमरा आबि कऽ कही, बुझले? चुपे चापे नहीं रहि जाइ आ खेलो तू, लेकिन एमरे रहियो, बेसी दूर नहीं जाइए। हाँ, हल्ला करबे तऽ चलि अइहे। हमरा अपना टेंशन नहीं है, खाली सब हमरा बेटी के नीक से राखि देती, बस उतने ला खाली मन डेराइ। लेकिन एकरा सबके नियत कहाँ ठीक देखै छी, नहीं नीक नियत एकरा सबके।